कहै अयबू तऽ लेतै के? कतऽ गेलै कनिया? कल पर। गोलगप्पा। जी मालकिन। जो बजनैया अखने दूध के दूध आ पानि के पानि ने छुटिया देली तऽ फेन की नहि। उनटे जाहि घर में रहत ताहि घर में छेद करत। आँय, जाहि थारी में खाइत ओहि थारी में छेद करत हो। तो चिंता नहीं कर बेटी, शांत रह, शांत रह। या बता मौगी के देखबै छी एकरा गहना के शौक है। या ले मालकिन। आँय, तू अपन बैग लऽ के आ बता। हमर बैग कैला? बैग लऽ के अयला तो लऽ के आबै छी। या बताइए तो शांत रह। देखी तू चली बियाह में देने से वाला खाना। ये का बैग उतारला? हाँ, ये के तो ये है। कपड़ा लत्ता वाला बैग कौन है? घर में। और ले। लाओ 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 लाओ। चोर बनोल कहीं के। ले चेक कर, चेक कर, खोल चेक कर। लाओ तो मालिक। तो शांत रह, तो नहीं हला। उठ बेटी, चेक कर। एमे कुछ हमारा घर से चोरी भेलै या चोरी। माय, तो चोरी केना करबै? तऽ एखने पता चलि जेतै ता। माय, हम कुछो नहीं लेने छी माय, हमरा ने कुछो नहीं होतै। एमे नहीं है मालकिन कुछो। चेक कर दही। गई त किला हमर गाना। बाप रे बा, एते बड़का कांड तो अपना घर में करै छै। माय, हम नहीं छलियै धैने, हमरा नहीं। तो नहीं छलियै धरे तऽ धलकै के? के धलकै? के धलकै? तोरा लाज लाज नहीं होइया? लाज नहीं होइया? बोल बोल, लाज नहीं माय होइया? माय, हम नहीं लेने छी, हम गोर लग। तोरा सामने मखरी पकड़े ले हन हैं? ए चोर बनो, तोरा घर में बास नहीं होतो, बुझला ही ना? तो एते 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 तोर करै छै हैं? मोनी भाग। आ यार ठीक है, बजा गेला यार ठीक माय, है, हम बजा। नहीं ले लिया। आंटी मालिक। बस करू, हम कैला लेबै ओकर सोना चांदी? कैला तोरा लेबै? बैग नहीं कहाँ से आलू आए? हमरा से नहीं पता, हम नहीं छलियै रखने माय, हम नहीं छियै ने। तो नहीं छलियै लेना तऽ तोरा बैग में होइना एलौ। हाँ। अच्छा रहै, चोर बनोल के पोसने छै। ओतऽ दिना कहबे करे भिखमंगा के बेटी हौ। आ ई भिखमंगा बेटी ओकर पूरे गहना अपना बैग में के धेने छलुआ। एकरा तू जे कहि दे, लेकिन ई चोरी करतै से हम विश्वास नहीं भऽ रहल। ये तऽ बहू के बात तो एतेक मानै छी। ई वाला गहना कतऽ से ओकरा बैग में से निकलली आई? अखने तो तेसर आदमी है सबटा खोललकै। जी मालकिन, मालिक हम ही खोललियै देखली। ए, चोरनी चोरनी हमरे घर में चोरी करे आइल। हम आँय? अपना घर में करा चोरी करबी माय? हम नहीं लेने छी। तऽ तोरा बैग में से निकललौ केना? के धलकै? हमरा पता के धलकै? नहीं। पुलिस लग जाइ छियै आ घर में हथकड़ी लगा के तोरा हम नहीं टपेलू तऽ फेर की नहि। बड़ चोरनी आ कहीं के। ये हम चोरी नहीं केने छी, हम केना चोरी करबी ओकर सामान? चुप, हमरा पता है अहाँ चोरी नहीं केने छी, लेकिन की करबै, जे लिखल तकदीर में ओ तऽ झेलऽ पड़तै। हम चोरी नहीं केने छी, हमरा पर विश्वास करू ना। हम विश्वास करै छी। निकाल निकाल, चलू घर। भगवान, कते बड़का पापी छी, कते बड़का पापी छी। हमरा वजह से मनसा के दुख झेलऽ पड़ी, जकरा हम जीवन भर खुश राखे के वचन देने छलियै, ओकरा हम दुख के सिवा कुछो नहीं दऽ सकै छी। हमरा मालूम है कि उ कते सहनशील है, कोनो गलती नहीं करी, फिर भी हमर माय सब कोनो न कोनो आरोप लगा के ओकरा मारी रही, पीटी रही, दशा करी रही। हम कुछो नहीं कर सकै छी, कुछो नहीं कर सकै। हमर कथी करू? अच्छा मालिक। हाँ। कथी भेल गप्पा टेंशन में लगै छी? नहीं कुछो। कथी भेल कह न, कथी भेल कह न। अहाँके बहिन है ने ढिमकी? हाँ। एक नंबर नटंकी बाज है वो मालिक। ऐ, अपना औकात में रह, नौकर छै नौकर जगह रह। हमार बहन के बारे में एक शब्द जो बजबे ना तो जीव घींच लेबो। नहीं नहीं मालिक, हम नौकर तऽ छी ओ बात तऽ है, लेकिन हम सच कहै छी। कथी सच तू कहै छी? अहाँके बहिन ढिमकी ओ मलकिनी के बैग में रहा सोना धऽ देने। ढिमकी रह देने? हाँ, हम आँखि से देखली। आज करिकिया के एहन मारि खिएबे ने से 10 दिन तक बुखार लागल रहते। जाइ छी एकरा बैग में हम अपन सोना धऽ दियै। में धरियो बड़ा अच्छा नहीं बनने करी। अरे हमर बहिन एते गिर गेल है। सुन तो हम आइले कभी ना। नहीं नहीं मालिक हम नहीं जा मालिक, हम नहीं जा। नहीं कभी तो नहीं। अच्छा हम जाइ छी, हम कहब माई के। ए, आओ तो। आओ ना। चलो घर। कथी भेलै? आओ ना, आओ ना। माई की भेलौ? बगैर सेती में देखा मार दिली, एकरा पर चोरी के आरोप लगा दिली, लेकिन सच्चाई तोरा नहीं मालूम। तो मुंह उठा के बाजल है, सच्चाई हमरा नहीं मालूम है। चोर का चोर नहीं कहे तो कथी कहिए? देख माई, हम उठा के बजी नहीं छियो तोरा ला, कहै छियो कि तू सच्चाई जाने के कोशिश कर। ई सब गलती ढिमकी के हो। ढिमकी छलिए के बैग में सोना धऽ देने, झूठे के फंसा देलकी। तो ढिमकी के नाम लगवा से पहले लाख बाजी तोरा सोचा चाहिए जेकर तोरा जिंदगी पर, बुझलही है जे ढिमकी के बारे में तू एना कैला बजली? देख माई, कथी तोरा लग सच्चाई हो, की प्रूफ हो? हाँ ओना तीन बजै छियो, बाजऽ के रहिती ना तो वही दिन बाजि देने रहितियो, लेकिन ई हाँ हमरा गोलगप्पा कहलक। गोलगप्पा आँखि से देखने कान से सुनने देखने है। हाँ ढिमकी पूछो। अच्छा ठीक है, ओकरा पूछे छी, यदि सच्चाई हेतै तो ओकरो सजाय भेटतै। बजलियै माई? आगे तू जानि के गहना लऽ कऽ ओकरा बैग में धऽ देने रही? हम केना धऽ देबी ओकरा बैग में अपन गहना? देख बहिन, हमरा से छोट छै। सत्य सत्य बात कह, गोलगप्पा देखल को तोरा धरे। गरीबो कतऽ से देखलियै? ए सत्य सत्य बात बाज। आगे गे तो जानि के ओकरा फसलही? देखली ना। तोरा लाज नहीं लगला? तो दिमाग नहीं हो तोरा? लाख बाजी कहै छौ ओकरा सब नहीं अरार पर गुह पर ढेला नहीं फेंक, छिटका उड़ि कऽ पड़ि जतौ, तऽ तोरा नहीं दिमाग हो? जा घर में जो। देख माई, हम बुझै छियै ई पढ़ल लिखल नहीं, गरीब घर के लड़की है, लेकिन चोरी कऽ सकिए हमर दिल कभी तो नहीं मानै छल। तऽ आब तो ओकरा पकड़ा गेलै तऽ आब तो हमरा जलील कर एलै ह। तो चली नहीं कहै जलील कर एलै ह, भऽ गेलै जे बीत गेलै से बीत गेलै, ओहि बात के नहीं गंथन मंथन कर, काम काज पर ध्यान दही। गोलगप्पा बाप रे बाप, हमर नाम कहि देलकै मालकिन। गोलगप्पा ए गोलगप्पा, एकरा हम देखबै छै। गोलगप्पा ए जी यानी सुन। प्रणाम मालकिनी। यानी सुन ना, यानी सुन मालकिनी, यानी सुन ना, यानी सुन मालकिनी, ना, मालकिनी, सुन, मालकिनी, सुनै नहि छै। यानी सुन। ए ए गोलगप्पा कतऽ गेलै छड़ा? बाप रे बाप, पूरा जे है से रौदा में चक्रिया गेली। एकरा हम जेना ने तेना हम नहीं। आज सरधुआ पहले भेट हमरा। हैं? ए, गनी, गनी वाला, गनी वाला, मालकिन, मालकिनी, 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 कथी तो बुझै छी? मालकिनी, मालकिनी, कथी बुझै छी? तो देखली ढेमकी के? नहीं नहीं के चोरी कर देखली? नहीं नहीं देखली। मालकिन, तो मालकिन। कैला कहली अठीबा के? तू देखली अपन गहना ओकरा बैग में धरैत रहे से तू देखली? देखलिए मालकिन। त देखली त तू हमरा कह चाही नून खाइ छै हमारा सिज्जत देबा जाइ छै अठीबा के तो है? मालकिनी, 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 आइ दिन सब कुछ तो देखबे, कुछ देखबे। सबसे पहले हमरा कह, दोसर लगमे मुंह खोले त मुंह में लाठी धंस देबो। मालकिनी, ये बात कानो कान ने पता चला चाहिए जब तोरा हम सेवा के लिए हुआ, बुझलही? जी उठ जा, निकाल। सुता छला गाड़ी उठा के उठैये, जा उठ छता लगा के तोरा हम अखने हम आब की करू। हमर बेटी पकड़ा गेल, लेकिन ई भिखमंगा बेटी के हम पास कहाँ होबऽ देबै? अखनी की देखै छै हमर बेटा के आबऽ दे। जब हमर पिपही औतै आ साँझ के अंग्रेजी बाजा बाजा कऽ रिकॉर्डिंग कऽ कऽ अपना बेटा के बियाह करबै, तब ओकरा नाना याद औतै जे ककरा कहैए शान, ककरा कहैए रोआब।